तोरा घिसिया घिसिया के मार। सारा धुआरे हम भनसा कऽ के गेलियै ककरो अंगना के। भगवान ई हमर भनसा छू देलक। बाप रे बाप सब दिन हमरा सूखल रोटी नून रोटी दू दू दिन तीन तीन दिन का रोटी दै छल खायके लेल आइ नहि छै एहन खाना खेला तऽ हमरा महीना दिन भऽ गेल छल आइ पुतोहु नहि छै अपना लए देखियौ कते चिकन पका कऽ रखने छै जल्दी जल्दी खा लै छै थारी धो कऽ राखि देबै बुझबो नहि करतै जे खेने अगर मांगा जाइ छै तऽ हे। खा ले खा ले खा ले खा ले काया जुड़ा ले रे रे बुढ़बा रे अखन हम भनसा उठा के आ उतारली आ राख देलियै आ कहलियै कि जाइ छी केन ओकरा से बैगन कोरियावे के छै दवा पर तोर कमानी न धमानी छौ कमानी ने धमानी आ तो तोरा हिम्मत केना भेलौ कि तू हमर खाना भनसा छूले है तू भनसा हमर छूले है तो बहुत बहुत दिन भऽ गेल छलै कया जा रहल छौ कया जा रहल छौ कया जा रहल छौ तोहर भात दाल खाए ला कमा के रखने छे कमा के रखने छे रे आय बोहा पोता गु खाबे गु खाबे केकर केकर कमेला छै गु खाबे गु मन तो ई का चाँप दीदी नीक जका गु खाबे हमरे कमेल छै आँ? तोरा बाप के कमाई छौ हमर सै के कमाई हमरा सै के कमाई त त सै के के कमेने छै हमही ने कमे हमरे बेटा छै ने तोहर हमर बेटा तक ना तोहर के बेटा रे आँय? केहन बेटा कोन बेटा हमर से हमर तू भंसा छू देले हमर हमर बेटा ने भंसा तू हमर छू देले रे भूख लागल कमाए ले है जहिना तू कार के आने ले ह आ भर ढीठ ठूसै चले ह आ बुढ़ारी में लाश बनेबे आ ध ध ध ध ओहि मखनहिया पर जरतौ सारा पर तैला जे लाश बनबै छै खैनियो बेच के ना दू रुपैआ आनतही रे आँ खा लै छै भर ढाकी हमरा जे जुड़ै छौ से हम तोरा दै छियौ। एना बुढ़ारी हम में नून जब कमैला हम एहिला हम बेटा के बियाह केने बुढ़ारी में लोग खा सकै छै भर दिन लेकिन कमा नहीं सकै छै एहन देह तोरा घिसिया घिसिया के सारा धुआरे हम भनसा कऽ के गेलियै ककरो अंगना के। भगवान ई हमर भनसा छू देलक। सारा धुआं। कोन दिन देखबै छौ हमरा बेटा। ए, तोरो अहिना अहिना बेटा हेतौ ने अब ओकर बियाह करबो तोरे कहने तोरे कहने रे सारा धुआं पूरी छान दियौ ओहि पर खीर कऽ दै छियौ बकियन भैंसी के दूध के बुझले हुर हुर के खुआब गलती भऽ गेलै गलती भऽ गेलै खेबा पर बचन दैत रहतौ दोसर खिया दूरा पर बैस के रे बेटा के एक जे चोर हाँ बोल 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 बेटा के जे पता चलतै ना तऽ जहिया बाप रे गन ले ले आता या हमरा धाय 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 उड़ा देते मोरला जगह नहीं छो मरैला मोरला ओना केना मरबै जाबे ऊपर वाला के ओना केना मरबही तोरा घेट हम तोड़ दै छी तोड़ देबो बुझले निकाल आइ के बाद हमर भनसा छूले तऽ बुझ रखिए अब ना बेटा के कहबै सब ए। बा बौआ रे आ घोरिया डेराबे थूक से भनसा छू देलक कमाइ ला देहमे घुल लागल छौ हमरा से छुअल जेता बेटा नहीं छुएला कमा जेकर मांग में के- सलू छा कमा के अनबे ना त चोकर के रोटी देबो तोरा सुन ले कमा के अनबे तब आ दाल भात किलुआ फटता बाप रे बाप अरे बाप रे बाप। भगवान नीक नहीं करते भगवान नीक नहीं करते एते शौक से कटहर लाल रही घाट से दाल भात कटहर के तरकारी बनेलियै कनि गेलियै कि भर देखै छी कहने छलखिन अबै लए आ से काजसँ फुर्सत नहि होइ छै की करियै यौ हँ कतऽ जाइ छियै कतऽ जाइ छी अहाँके बता दी के छी अहाँ हमर जाइ छी काम से जाइ छी के छी अहाँ हमर अभी चिन्हबो नहि करै छियै आ जब की कहै छै अहाँ पैसा लेलियै तखन चिन्हैत रहियै आ अखन नहि चिन्है छियै हमरा ओएह ने हम तऽ आँय? पैसा दऽ देब लऽ कऽ नहि चलि जाइ छी ऊपर तऽ कहिया बुझलियै? दऽ देब ऊपर नहि चलि जाइ छी आ नीचा नहि चलि जाइ छी दऽ देब जखन हेतै तखने ने देबै बताउ अहीं बताउ तऽ अहीं बताउ कते दिन आइ काल्हि परसू चारम दिन घर पर जाइ छी। एक साल तऽ बाद माँ कहै देब, छै एक तऽ साल छथि बाद नहि। देब, एक साल बाद देब। एक साल बुझलियै? बाद देब, हाँ, ई एक कोनो जन- बात भेल? कहिया? हैं? लैके लाबे कहने रहियै एक साल बाद हम देब, से कहू ना। पैसा नहीं भेलै तऽ हम कतऽसँ दिअ, अहीं बताबू। पैसा अहाँ व्यवस्था अपन सब कुछ करै छियै आ हमर पैसा नहि देल पार लागत नहि तऽ अहाँके? की मतलब खेबो नहि करू, पीबो नहि करू, कतौ चलबो नहि करू, अहाँ से पूछि कऽ चली। तऽ हमरा आँय? से पूछि कऽ चली करे चली तऽ ओहिमे से पूछि कऽ हमर पैसा दऽ दिअ, हम नहि अरे तऽ रोकब। दऽ देब, एक जनवरी के दऽ देब, पैसा मुँह पर फेंक देब। एक और बताबू। जनवरी के दऽ देब, एक बड़ जनवरी बजै के छी। बहुत दिन छै अभी हाँ, यौ। आँय? तऽ कान नहि है की कहलहुँ अहाँके एक साल छै ने, एक दऽ देब साल बाद छै। में हम। ओ हो हो, हमरा नहि चाही घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिकू, लेकिन हमरा हाँ, पैसा चाही, पैसा। अहाँके नहि बेच दी हम। चलिए, हमरा अहाँके नहि बेच बेच दी। अहाँ अपना घरवाली के बेच लिअ ना। 10, 20, नहि 50 होइए हजार बेचल। लेने छै, अपना घर आँय? घरारी बेच दी। बेच अपने लिअ। जगह बुझै छै अपना की? सास ससुर के बेच लिअ गे, जाउ ना। ससुर के बेच दिए ना। सर नहि है ओकरा बेच लेब से जे नहि होत। जे मुँह में आबै से आँय? बैठने जाइ छै जे सीधे। मुँह में आबैया बजने आँय? जाइ छी। एको रति लाज दिमाग शरम नहि नहि लगैया काम की करे। के कथी? लाज हैत? आँय? अहाँके लाज नहि होइया बजैत? लाज कतऽ से आँय? हैत अहाँके? अहाँके आँय? कतऽ से? कोन मुँह से बजै छी? कहू ना। नहि? ज्यादा लब्बर लब्बर नहीं बाजू, कथी बुझलियै लब्बर ने? लब्बर बाजू? नहीं तऽ फेर पैसा किछु दिअ। बाजि देब ने तऽ फेर बुझलियै? गाँव में पूरा शोर करते चलि जेबै, गाँव में बुझलियै? शोर करब कि मुखिया सरपंच के कहि कऽ पंचायती बैठा ई मौगी देब। के खाली मुखिया बुझलियै? सरपंच, हाँ, प्रधानमंत्री के लाउ। मुख्यमंत्री के लाउ ना उठा कऽ। पैसा अहाँके अथी नहि होइ छै। लब्बर लै बेर लब्बर में बाजू। पाइ लेने देब। हाँ, पूरा लै बेर। लोक जाने। हाँ, लेब। हमर दियौ। चलिए, नहि हम देब। फोन कऽ नहि ताकब। नहि देब। किया नहि देब? नहि देब। किया नहि देब? अहिना जबरदस्ती नहि नहि देब। घर घरारी जाइ छी, सबटा लिखवा लेब माय बाप सब। ठीक चलिए छै, ना। लऽ लेब। हाँ, हाँ? पूरा लिखवा लऽ लेब। लेब, एक हमर बाप के सूद बेटी छै ने, चलै। जा जाओ हमरा अहूँ घर पर। एक बाप के जा बेटा मिट्टी हैब। काटि कऽ अहूँ एक बाप मार्केट के में बेच बेटा देब। हैब ना। हमर मार्केट में बेचब कि हम बेच देब? ए, हम बेच देब। बेच देब, जाओ, से सोच ककरो आरो करू। बेचबै। के? साल हम के जे। बेच देब। लऽ लिअ मिनट पहिले में पैसा। बिका जायब, मिनट देखो, में, इज्जत से बुझलियै? रहब तऽ अच्छा। पैसा देब एक एक पाय। हाँ। नहि बेइज्जती करब तऽ सुनू ना, बेइज्जती के बदला बेइज्जती एक लेब। एक एक कऽ तऽ हाँ। अहाँ एक साल में लऽ कऽ पैसा देबै, एक साल में हम अपन काज करबै, तऽ एक साल के बाद अहाँ खेबै पीबै से नहि हैत, भुखले रहब, उपास कऽ लेब, नहि, फास्टिंग। हाँ, मरि जाय, आँय? हाँ, मरि जाय अहाँके जाय 10 पड़ै 20 है। रुपया लेल। 10 20 10 20 रुपया अरे लेने छी 10 ना? 20 50 हजार आँय? रुपया है ना, कते 50 अहाँके? हजार अछि, पहिले मरि तोरा जाय। किया? तब मरि नहि जायब तऽ की? नहि? ए, ज्यादा हमर लब्बर पैसा लब्बर दिअ नहि बाजू। चुपचाप, लब्बर लब्बर बाजब हाँ, नहि। महिला छै तऽ अहाँ महिला नहि जकाँ बाजब रहू। तऽ हम पैसा चानि कऽ तोरा लागब अखने हम से कहने छी, नहि, अहाँके छोड़ देब हम, अहाँके छोड़ देब। देख चल चल में टांगा पूरा गाँव हिलाब। देखलियौ ने, हाथ तोड़ देब, प्लास्टर हाथ जाम तोड़ि कऽ देब, हाथ देब। तोड़ि देब, कनिको। बुझलियै? कनिको ई लाज करे शरम है होइते ने खाली। छै लाज जे- शरम अहाँके नहि होइए। हमरा मर्दाबा किया- लग हमरा किया लाज मुँह हैत लगाबे यौ? लगनू बाजब छी। ने मर्दाबा अच्छा, से मर्दाबा मर्दाबा बाज। की बनल हेतै? ए, मजबूर चूड़ी पहिरने मर्दाबा रहतै तऽ नहि मुँह बजबै, आँय? अखने बाज देब किछो अच्छा, नहि तऽ फेर कथी भऽ बाज जायत देब? जे कनि छै, बाज कऽ बेइज्जती देखलियौ ने, भऽ जायत। जुबान खींच लेब अखने हम सब, बुझलियौ? कथी हम बुझै की छियै की अहाँ? खींचब ने से पता नहि अच्छा, चलत। कनि चल, देखलियौ ने पहिले केहन होइ छै से। दिमाग के हम ठंडा कऽ कऽ राखि देब। गेलै एने मनवा फोन केने रहलौ हँ उ सरदुआ की कहै छलौ बाप रे बा जब फोन करतौ तऽ कहतौ कि बाबूके नीक जकाँ रखिए बाबूके बाबू ओकर गौतर परके बच्चा छै बुढ़क पोता टुनकी वाला जे ओकरा नीक जकाँ रखिए ठूसला तऽ देबे करै छी ओ सुन न माय गे कोनो एहन दबाइ छौ तऽ बतो ने जे दितियै सरदुआ सुतले रहि जैतियै हँ बात की नहि एहन बाजै देखियौ बतियाइ छै। ठीक छै ककरा राख से बात करबौ करै साँझमे छी? नहि रा बतियाइ छलियै। नहि रा बतियाइ छलियै, माँ से बात करै छलियै? हँ। खाना पीना भऽ गेलै? भेलै, अखने खैलियै। अभी कथी सब बनेने छलियै? भात दाल कटहरके नेढ़ा छलैए ओकरे आलू फेटके तरकारी तरुआ तरने छलियै। अच्छा, बड़ नीक खाना बनेने छलियै। हिनकर भऽ गेलै? हमरो भेलै हन तऽ खा पी लेलियै हन आ कहलियै कनि जाइ छी भेट घाँट कऽ लेबै, बुझलियै? बहुत दिन अहाँ तऽ जेबो नहि करै छी। अङ्गना बिसरिये घरसँ गेलहुँ। फुर्सते नहि रहै छै, की करियै? एक दू आदमीके पाइ कौड़ी छी लऽ लेले तगादा करऽ लगै छै रस्ते पैरे, ताहि दुआरे नहि ककरो अङ्गना घर जाइ छी। आ पाइ कौड़ी लेने है तऽ लोक लोक अङ्गना घर उएह नहि ने, जेतै, आ से पहिले कहू ने। देबऽके लेल तऽ देबे करबै, 200 400 रुपैआ लए रस्ते पैरे लोक टोकैत रहै छै। आओर सब एगो बात ने? आओर सब ठीके छै, बुझलियै? सुनलियनि जे बुढ़बाके बड्ड मारि मारै छियै। हँ। हँ। बुढ़बाके बड्ड मार मारै छी। बुढ़बा लड़के अथी लैका फैका छी जे ओकरा हम पीटैत फिरबै? के हम ई कहै के ई छियै। अनकठल वाला बात कहि देलकै? हँ, कहै छै जे कि बुढ़बाके घिसिया घिसिया कऽ मारै छै। की कहै छै, खाय लए बैसै छै तऽ बुढ़बाके खाय लए नहि दै छै। हम कहलियै ओ तऽ नहि ओहन छै। ना, हमही खा खा के चौकस भेल जाइ छियै। बुढ़बा हवा पी के धमिनिया जकाँ फोफकार कारैत रहै छै सबके दूरा पर बैसल ताश खेले, हवा पी के, खा के थोड़ी। तऽ एना किएक बाजै छियै से पहिले कहू। भूखले हिनका एक कदम चलऽ लए कहती तऽ चलथिन? चलल नहि हेतै, लेकिन कुछ गलती करै छियै तहन ने केओ बजै हँ छै। से हम पहिले तऽ बाप रे गलतिये अपना करऽ लए मने लोक जन्मे नेने बजै छी है, नहि सास ससुर दुनियामे बड़ कठिनसँ लोक पबै छै आ कहै छै बुढ़वा मरि जायत तऽ गार्जियन जे केओ नहि रहत घर पर तऽ केना रहबै हैत रहल नाही आँय? हमरा कथी प्रवचन दिअ एला ना फेर कि हम एना अपना नहि बोलल हम अपना करू, ससुर के बुझलियै ना? पालकी में रख के प्रवचन चलबैत दिअ रहि एला, जाय जहन अहाँ जखन प्रवचन दिअ जरल पर नून रगड़ायल। आँय? सास ससुर कथी नून रगड़ सास ससुर सास गंगा समान ससुर। होइ छै लोक जाइ है गंगा जमुना बाबा नहाय लए। हमरा आँय? ससुर के प्रति कोनो बोहक पोता प्रतिपत्ति पोती कहै के छै। ऐ। माया लगै छै तऽ हमरा ससुर के लऽ जाउ किया ले एते बोंगा पोता पोती अरेंज कर देने है अहाँ के सब उसके ए, अरज के। लोग की कहै छै अथी करे बेटा कहै छी जे बेटा हमर सैं छी कि ओकर बेटा छी नहीं ओकर जनमेल के ओ कि यहाँ जनमेलिए जनमेने छी एहन हो तऽ एहन एहन बात करऽ के हो तऽ हमरा दुआरी पर नहि आयब से कहि दै अच्छा छी किया नहीं दुआरी पर गाँव घर के संस्कार हीन करे छियै गाँव घर के संस्कार हीन। ऐसा सब देखते सब एनाहिते सास ससुर के मारते पीटते। अपना ससुर के नहीं? जहर दऽ के टीवी दऽ जहर के दऽ के भेज देलखिन देखने छियै से हम बुझै जहर छी। देने छियै से देखने नहि छी सुनले छी आँय? सबके राम कहानी सुनने राम कहानी हमरा सुनने नहि छियै। प्रवचन कोनो दिअ अहाँ कहला से प्रवचन दै छै आ बुढ़वा के करै बड़ छै मारै छै आँय? बुढ़वा के बड़ दशा चमकै करै छै छै केना? तऽ कोनो पुआ केना छान के दऊ चमकै ने छै? कोनो पूरी छान के दऊ ने किया कहि देतै किया कहि देतै आ तऽ हमरा नहि कोनो कहाबो हमरा नहि कोनो कहाबो किया ने लोक कहबै? भट्टा के मुँह में हेक देबै ओकरा साफ पुरखा के मुँह जकरा में के हेक करबै ना से जी के काटि लेत बुझलियै से जी खाइ के जाइ काटि छी लेत। दानाइ बेच के नहि खाउ चल जाउ हमरा अंगना से चल जाउ हमरा से मार भात मंगै चलि आलन मार भात मार भात दै छियौ तोरा हम गरमे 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 मार भात दै छियौ दोसर के कतौ से दबी लक सब पहिले कह ना आगे हम लोग बुढ़वा के चलि आलन। मारे छै चूड़ै छथिन के माया भरल लागै छै तऽ मुँह कनी देखियौ ना मुँह जे कोन कुर्सी डिजाइन पर के होइया बैस से के आ कहै छै जे कुर्सी पर बैस कुर्सी पर बैसा के दियौ आँय? बार्निश के पियला। हम तऽ दाइ छियै बार्निश पियला हम किया देबो हम यही किया बार्निश देबो? होई हम पोता के किया पियला। देबो बंगा पोता अपना ससुर के तऽ बंगा पोता कर छी दोसर के कोन इज्जत हम अपना ससुर के मुंह में है हम अपना ससुर के मुंह में है जकरा तोरा ससुर के मुंह में हवा गेलियो तोरा ससुर के मुंह में हवा गेलियो तोरा ससुर के मुंह में हवा गेलियो निर्लज्ज पति के हाँ, ना शरम नहीं हो जो अंगना में बैस के आयल हमरा चमकब नहि अथी कर सिखा सिखाबा करै छथि एहन गलत काज करू तऽ लोक सिखेतौ नहि लोक कहतौ एहन काज किया करै तो छी बड़ नीक करै आँय? तो हम नीक नहि करै छी की नीक करै छियै गे नीक करै जे मन छियै से करऽ। के जे तोरा मन से कहला करऽ। सँ हमरा तोरा जे मन कहला से सँ करऽ। कनि अइहे भाग ना तऽ बाप बाप ना से मारब भतरा के मुंह में हाइक देबो हम ई बुढ़वा एकर मतलब भों पता सबके कह जाइए आ कान उखाड़ के नहीं बाउल कस देलिए तब वाह, नहि जानै छलियै ए, जे बुढ़ारीमे हमरा ई दशा है एकटा हीरा सन बेटा कोना कऽ बदलि गेल प्रणाम करै छी की भऽ रहल यऽ आइ काल्हि की हेतै बौआ सुनऽमे आबि रहल यऽ जे पुतहु अहाँ पर अत्याचार कऽ रहल छथि आँय? बौआ की कहियौ अब रहल नहि जाइ छौ रे बाप अब रहल नहि जाइ कानू नहि कानू नहि खाइ खाइके पूरा करै छी जहियासँ छौड़ा गेल हँ परदेश कमाइ लए बड़ खुशी भेल कहलक बाबू हम जाइ छी रुपैआ पठेबह कहलक बाबू तोरे लग पठेबह कहलियै नहि बौआ हम बूढ़ पुरान आदमी नहि बुझै छी अपने कनिआँके अकाउंटपर भेजियही जेना हेतौ आ कनिआँके की बुझै छलियै जे ओहन टोला छै नहि हेतै बेटा परदेशमे बेटाके कहै छियै जे हमर पुतहु अत्याचार करैया तोहर कनिया बौआ हमरा लग तऽ मोबाइल नहि ने छै लगा लगा दिअ फोन लगा दिअ बात करबै अरे मन तऽ बड्ड करैया लेकिन डरै छी कथी लए डरै छी बुझलियै हम बात करवा देब साँझमे जे छै अखन फोन नहि लायल छी साँझमे जे छै ने हमरा घर पर आबि जायब चुपकेसँ बुझलियै हम नहियो रहबै तऽ हमरा समाद दऽ देबै हम बात करवा देब अहाँके नहि यौ बौआ जे मारलक एनामे मारि देत कसाई अहाँके पुतहु नहि कहबाक चाही कसाई यऽ अहाँके पुतहु बड्ड मारलक बौआ। भात दालि खेला एक महीना पर बताउ एक सूखल रोटी चारि दिन पाँच दिनका जे लोक माल जालके दऽ दै छै कुकुरके दऽ दै छै ओ भोग हेतै ओकरा से नहि छलैए देखलियै भात दालि आ कटहरके तरकारी बनेने छलै से नहि छलै कहलियै कने खा लै छी थारी धो कऽ राखि देबै खाइते कालमे आबि गेल थारी हाथसँ छीन कऽ पट खाना खेने छी खाना खेने छी चलू हमरा साथे खाना खा लेब चलू खाना खियाबै बाप रे हाँ चलू चलू भगवान तोरा और दान चुप रहो चुप रहो चलू जबरदस्ती के ना दिया ई बाप रे बाप हॉर्लिक्स घोर के गेलिए देबे तऽ कहै छथिन हमरा अनपच भऽ गेल है कते हमरा खुअबै छा तू नहि पिलखिन चूर के मार कते दिन लोक आँय? हमरा खुआएत। एकटा के की कहै छै? काका गोर लागै छी। खूब खुश रह। अखनो हिनके घरेसँ जा रहल छी, बुझलखिन? हमरा अङ्गना गेल छल? हँ, हिनके अङ्गना गेल छलियनि। गेलियै ने तऽ हिनकर पुतोहु हाल खबर बड़ सुन्दर बतियेलनि। आ तखन बतिया कऽ कहलियै हन जे कथी लए बूढ़ाके मारै छियै? सास ससुर होइ छै गंगा समान। लोक जाइ गंगा जमुनामे तीर्थ करै लए, लेकिन घरेमे लोकके सब तीर्थ छै। तऽ की कहै छै, हमरा संगे लड़ाइ केलकनि, बुझलखिन? कनिया, कथी लए गेलहक? आँय, तोँ एकटा आओर हमरा जे छै से दुख बेसाहि कऽ आबि गेलह। देखियौ तऽ गाँव घरमे जे लोक एना करतै आ एहिसँ सब अपना सास ससुरके जे मारतै पीटतै हिनके जकाँ एनाहिते, तऽ ताहिसँ नीक लगतै पूरा गाँव जे बीमारी फैलेतै से नीक लगतनि कि सम्हरि जेतै से नीक हेतै, नहि मारतनि पीटतनि? कनिया, तोरा जकाँ विचार व्यवहार जे छै ने, अगर सबके पुतोहके भऽ जाइ ने, आह, तऽ ई दुनिया दुनिया नहि रहतै। देखियौ। तोँ समझेलहक। हाँ। बुझायल समझायल जाइ छै ककरा? आँय, जे मनुख रहै आ मनुख रहै जे जानवरसँ बदतर भऽ जाय, ओकरा कतबो बुझेबहक तऽ बुझतै? आब तो कहलहक, आँय? हाँ। आ ओ जे छै, तो जे कहलक नीक बात, ओकरा ओ बेजाय बुझि लेलकै जे हमर बेइज्जती बुढ़वा कऽ रहल अइ। आ हम आब अङ्गना जेबै तऽ हमरा तऽ परसुओ मारबे केलक, सब दिन मारबे करैए। खाइ लए तऽ नहिए दैए, सुखल तुखल दैए खाइ लए। जेना तेना कऽ कऽ जेबै। जिंदगी एहि बेटाके इंतजार कऽ रहल छी। आब जे जेबै तऽ फेर हमरा मारत की? किया कऽ देलक? मारतनि? गाँव घरमे लोक सबके कहथुन, बुझलखिन? केना ओकरा गाँव समाजसँ ओ बाहर भऽ जेतै। सब मिल कऽ पकड़ि कऽ चूरतै बढ़िआँसँ ने, तखन नीक हेतै, बुझलखिन? समाजके गारि पढ़ऽ आँय? लगै छै। तऽ गारि पड़तै समाजके, समाज मिल कऽ मुँहके थूरि देतै बढ़िआँसँ। सास ससुरके लोक मारै पीटै छै? एकटा सास ससुरके लोकके शौख लागै, जकरा नहि छै तकरा, जे हमरा नहि अइ सास ससुर से पहिले कहत। आ बुढ़बा छै तऽ एकरा बलाए लगै छै? नहि, हमरा संगे तऽ खूब लड़ल ने मुँह चमका चमका कऽ, बुझलखिन? लेकिन हम छोड़लियै हन नहि। कहलियै जाइ छी सबके कहै लए, अहाँके देखा देत केहन दिमाग टूटल छै। हमरा की कहै छलै, बुढ़बाके जहर खिया कऽ मारि देलकै। हम बुढ़बाके जहर खिया कऽ मारि देलियै हन से पहिले कहू से कहै छला? हँ, हमरा से कहै छलै। अरे वाह! बुझलखिन? आब की कहबहक? नहि। की कहबहक? ओकरा ओकरासँ मुँह लगबऽ वला छै? आ कनिया, अखन झगड़ा झंझट नहि करह। हम चाहै छी भगवान करए जे कहुना एहि बीचेमे हमर बेटा आबि जाय। हँ, नीक हेतै। दू हाथी लाठी आँय? देतै कि नहि, तखन ठीक हेतै। केहन होइ छै बेटाके सब कहैया जे बुझलखिन? सब कहैया जे फोन बेटा से करा दै तऽ छी। ठीक, हमहूँ कहै छियनि जे करथिन बेटाके फोन तऽ हम करा देबनि बात अपना मोबाइलसँ। नहि, नहि। कहियाथिन ने सबटा बात। बेटा जखने सुनतै ने, आ भागले चलि एतै ट्रेनसँ आ एतै तऽ तऽ एकरा नीक कुटी हेतै कि कुटी नहि काटि जे नीक हेतै, बुझलखिन? आ चूरतै पकड़ि कऽ। एहन औरत के घरमे रहि कऽ कथी करथिन? सबके पैना बटले जे फिरै छै तोर। हम तोहरो अध्याय हम खत्मे कऽ दै छियौ। मोहक पोता, अखन हमरा से भेंट नहि भेलौ। चलि एले रारक चरखा बनि के चलि एले बुढ़बा। आँय, भर गाँव बैना बाटल भऽ गेलौ। अरे, बाप सबके गेलियै कह जे हम तोरा मारै छियौ? ककरा की कहलियै ये? बाप सबके कि नानी सबके कहलियै? हम ककरो नहि कहलियै कनिया, तो मरि जा, हम ककरो नहि कहलियै ये। तो तऽ चाहबे करै छै, तो चाहबे करै छै जे हम मरि जाउ। हम रे कथी लए चाहब? आँय? बाप रे बाप! अब तो जे करै छह से बारहम से माथा- मारैत मारैत हमर बारहम टूटि गेल, लेकिन तोरा मरऽ ला जगह नहि छौ। कते बेर कहियो कि घर छोड़ के कतौ चलि जाउ ने, भीख मंगिए, कटोरा दियौ, कटोरा दियौ, भीख मंगबे ने तऽ बहुते ए, देतौ। हमर घर दुआर अर्जल सबटा, हम भीख मांगे लए जायब? तोहर तोरे घर? हंसा तोहर घर? तोहर घर? आँय? बेरी बेरी जे कहै छै ई हमर घर, हमर सम्पत्ति, तोहर सम्पत्ति? हाँ, हमर नहि। तोरा बाबा के। अच्छा। तोरा पुरखा के। अच्छा, तोरे छ तऽ हमरा रहऽ देबऽ ना। हाँ। बाप रे बाप रे बाप रे बाप! बुझले, कते मारियो तोरा? मारैत मारैत हमरा देह के हड्डी सब लागि गेल कौआ के लोल जकाँ, बुझले? तोरा मन होइया कि तोहर गाल रंग दीती नीक जकाँ। एकरा की कयल जाओ, की कयल जाओ? हमरा बुझाइया जेना बुढ़िया के जहर मिला के देली आ टीवी दौड़ के चलि गेलै, सएह हमरा एकरा साथ करऽ पड़त। हैं? यानी बुढ़िया हमर ओना नहि मरलै, तो जहर देने चला? हाँ। हैं? बाप रे बाप! हाँ, हम देने। हे भगवान, हम कहिए छै बुढ़ियाके तऽ किछु नहि होइ छलै, अचानक मरि केना गेलै? लोक सब कहलकै जे काका, मौत पर ककरो बस नहि छै, लेकिन हमरा नहि बुझल छल एते बड़का कसाई अपन ठीक नहि हेता। पिल्लू फड़ता, देखिए तोरा पिल्लू फड़ता, बुझल? सुन ना। गे, my गे, my गे, my गे, अरे बाप रे बाप! तू अगर अपन भलाई चाहै छै, तू अपन भलाई चाहै छै ने, चाहै छै कि बुढ़िया जकाँ तोहर नतीजा नहि करिय, तऽ तोहर झोरा बोरा दै छियै, एते दूर चलि जो, ने हमर घरवाला तोरा खोज पबौ आ ने हम हमरा तू चाही, बुझले? ठीक छै। अखन से मुँह से किछो निकालिहन तऽ मुँह फोड़ देबौ। बाप रे, औरत पर कोनो भरोसा नहीं। कहू तऽ हमरा करिया के बैठ रहे, कोन ठीक है कर हमरा मरि जेतै सनी घर। डर रास्ता ना फेर कहियो घूम फिर के एले ना, ले घूम फिर के नहीं नहीं नहीं। घूम फिर के जाए तो बुझ रखिए। देखै छी। निकाल। भगवान निकाल। भगवान देखै छै, भगवान देखै छै।